प्रणाम मिथिलावासी। आइ देखू केतुका में जे रामनवमी है ओहिके लेल पूरा गांव सज के तैयार भ गेल है। साफ सफाई के सेहो काज चलि रहल है और पूरा ध्वजा वगैरह लागि चुकल है। और पिछलो वीडियो में हम देखे रहूँ, देखू ई अपन सबके ब्रह्म स्थान भेलै और एतऽ ध्वजा पूरा तरीका से लागि चुकल है। और ये हमर सबके ब्रह्म बाबा के मंदिर और पूरा गांव में आई रामनवमी के हर्षोल्लास दिखाई दे रहा है। अविनाश जी जे जीवन में कहियो झाड़ू नहीं पकड़लथि है, आई झाड़ू पकड़ के मारि रहल छथि। की अविनाश जी की कह चाहबै? राम राम। राम राम। आई देखियो कहल जाइ छै कि सबसँ बड़का सेवा इएह सेवा होइ छै, एहिसँ बड़का कोनो भक्ति नहि होइ छै। आई ओ भक्ति कऽ रहल छथि और भक्ति हिनका करहो के चाही। तऽ एहिके बाद के हिसाब से पूजा पाठ होइ छै। हाँ, और ई देखू पूरा ध्वजा लागि रहल है और पूरा ब्रह्म स्थान में लाइटिंग वाइटिंग और देखे रहल छी अहाँ सब। और एखन तक एहिमे देख लिअ अहाँके ब्रह्म स्थान तऽ देखेबे केलहुँ हेँ। आब जे मंदिर जाकऽ छी, देखू ई मंदिर के रास्ता एक बेर फिरसँ देखा रहल छी। अगर अहाँ इम्हरसँ अबै छी तऽ इम्हर घुमि जायब, अगर अहाँ इम्हरसँ अबै छी तऽ इम्हर घुमि जायब। तऽ इम्हर देखबै छी की केना भेलै, कैलाकि हमहूँ पूजा पाठमे बिजी छलहुँ हेँ और आइ हमर जते पाठ छलए से खतम भऽ गेल। तऽ एखन फ्री भेलहुँ हेँ सब पूजा पाठ कऽ कऽ, तऽ अहाँके देखा रहल छी। देखियौ ध्वजा पूरा लागि गेल है, लाइटिंग वाइटिंग के काम भी भऽ चुकल है, पूर्ण रूप से सारा काम भऽ चुकल है। बाजा ताजा भी आबि कऽ राखल है और लाइट सब देखू एतौ भी पूरा ध्वजा वजा लागल है और साफ सफाई बढ़िया से भऽ गेल है। तऽ जते भी ग्रामीण सब छी ओ आइ शाम में जरूर आउ कीर्तन में, अपन अपन घर से प्रसाद लऽ कऽ भगवान के लऽ कऽ और अपन जे अहाँ सबके जे है अहाँके की कहै छै ओकरा बाल लड्डू गोपाल वगैरह जे अगर लायल जाइ छै, हमरा तऽ नहि पता, लेकिन अहाँ सब अगर लायल जाइ छी तऽ लऽ कऽ आबि सकै छी। ओतऽ कीर्तन के कार्यक्रम हैत। और मंदिर देखू आइ हमर ठाकुर जी एकदम बढ़िया से तैयार भऽ चुकल छथि। देखू ठाकुर जी पूरा बढ़िया से तैयार भेल छथि। और आउ अहाँ सब कीर्तन में अपन समय दियौ।